नमस्कार प्रणाम, हम छी रवि कौशल। आइ बाजऽके किछु अपने सबके बीच हँसाबऽके गुदगुदाबऽके आइ मोन भऽ रहल अइ, तऽ एकटा हास्य व्यङ्ग लऽ कऽ एलहुँ हँ। आ हम एकटा कार्यक्रममे गेल छलहुँ। कार्यक्रममे हम जेना जेना बजियै सब ताली बजबै, सबके नीक लगै, सीटी मारै, हमहूँ खुश भेलहुँ। बीचमे देखलियै एकटा काका बैठल। काकाके कहलियै, काका ई सब हँसबै छै, ताली बजबै छै, सीटी मारै छै हमर गपपर, अहाँके हमर गप नहि नीक लगल? एह, कतेक नीक तऽ अहाँ बजै छी। हम कहलियै ओ, आ फेर अहाँ किया नहि बजबै छी? आदमी लगा देने छियै। हम कहलियै ओ, ताली बजबै लेल आदमी? हम कहलियै वाह। फेर 5-7 दिन बाद काकाके देखलियै तरकारी गिलेशन बाजारमे तरकारी किनैत। कहलियै काका प्रणाम। आहा रवि बाबू, की हाल चाल? हम कहलियै काका बढ़िआँ छी। कार देख रहल छी, कार लेलियै की? एह, बेटाके बियाहमे मिललै। ओ तऽ बेटा कतऽ छै? नौकरी पर। आ पुतहु तऽ हनीमून पर। हम कहलियै बेटा नौकरी पर, पुतहु हनीमून पर, ई केना भेलै? एह, आदमी लगा देने छियै। एहनो एहनो लोक होइ छै आइ काल्हि। एकटा हमर दोस्त छलै, नाम छलै पिटुआ। सब ओकरा पिटुआ पिटुआ कहै छलियै। हमर सबके सङ्गी छलै। एक बेर की भेलै, रहिका पेट्रोल पम्प लग रहिका चौकेपर एक बेर ओकरा झगड़ा फँसि गेलै आ ओ बजऽमे तोतराय, ओकरा जे बजल नहि होइ छलै तऽ बजैमे तोतराय, झगड़ा भेलै तऽ मधुबनीमे आबि कऽ कहै सारके परिया लिख गेलै। हम कहलियै रे, तोरा झगड़ा भेलौ रहिकामे आ मधुबनीमे आबि कऽ कहै छी फरिया लेबै। दोस्त, ओतहिसँ कोशिश कऽ रहल छियै। एकटा छलै बौका, बौका छलै एकटा मलकानिके हियाँ नौकरी रहै छलै। ओकरा मतलब मालिक कहलकै मलकानि ओकरा, रे बौका, पहिले 501 साबुन अबै छलै कपड़ावला, रे बौका 501 साबुन लेने आ। बौका कहलकै एँ, मतलब नहि सुनलियै, जोरसँ बजियौ ने। कहलकै 501 साबुन लेने आ सगरता दोकानसँ। कहलकै ठीक छै, गेलियै। ओ सगरता दोकान पर गेलै, कहलकै दोकानवला कहलकै रे की चाही बाजू। कहलकै ओ अपन स्टाफके कहलकै रजुआ तोरा एकर बोली फरियाइ हो की? तू कह की बाजि रहल है? मालिक ई अहाँके किछु कहि नहि रहल है, ई अहाँके गैर पढ़ि रहल है। कहलकै आँय? कहलकै रे बौका, तू हमरा दोकान पर आबि कऽ हमरा गारि पढ़बे, तोरा एते मजाल? कहलकै मतलब गारि तर अहाँके नहि पढ़ै छी, अहाँके हम अपन बात बता रहल छी। बोल बोल, की की कहऽ लेल तू चाहै छै? कहलकै कि फेर नौकरबासँ मालिक पुछलकै रे ई की कहऽ लेल चाहे? मालिक ई किछु कहऽ लेल नहि चाहे, तऽ बहुत गन्दा बात अहाँके कऽ देलक। हम कहली की? तऽ ओ पुछलकै दोकानवला की कहऽ लेल चाहे? ई जे कहि रहल अइ जे अहाँके 5 गो बेटी अइ, ओहिमे से सब एक पर एक अइ, ई एगो माँगि रहल अइ। एहनो एहनो लोक होइ छै आइ काल्हि जे बौक बताह तोतरा ई सब जे हइ कखनी सिचुएशन बदलि देत आ कखनी मामलाके गम्भीर बना देत। ओना एहन एहन आदमी सबसँ बचि कऽ रहबाक चाही आओर एहि सबसँ कनि प्रेमसँ व्यवहार करबाक चाही जे ओहो इंसान छथि। अमिताभ बच्चनके एकटा पत्रकार पुछलकै, आप इतने लंबे, आपकी वाइफ इतनी छोटी, क्या समझ कर शादी किए? अमिताभ बच्चन जी कहलकै, देखिए मुसीबत जितनी छोटी हो उतनी अच्छी बात है। जी देखियौ, ज्यादा जकर नमगर कनिया हो ओ खुश नहि रहू, किया तऽ सबके दशा सएह होइ छै। एकटा हमर दोस्त छै, से ओकरा पुछलक कि भैया हमरा पेट निकलल जाइए। तऽ हम कहलियै कि भोरे भोरे उठि कऽ दौड़ल कर। कहलक कि ठीक छै। ओ छौड़ा जोशमे पहिल दिन 2 बजे रातिमे उठि कऽ दौड़ऽ लगलै आ एतबेमे की भेलै, एकटा सुन्नाटा जगह पर छौड़ाके 4 गो छौड़ा मिलके 2-4 थप्पड़ देबो केलकै आ गर्दनके चेन हाथके घड़ी छीन लेलकै। भोरे हमरा मिलल, भैया ई केहन उपाय बता देलहुँ, बड़ा मारलक, गर्दनके चेन हाथके घड़ी सब छीन लेलक। हम कहलियै देखी भागा दौड़ी करऽके ज्यादा जरूरी नहि छै। अरे आस्था चैनल पर 5 बजे भोरमे बाबा रामदेव आबै छथिन, ओ जेना जेना कहतौ तेना तेना करिहे। अगला दिन की भेलै, चटाइ बिछा कऽ छौड़ा 5 बजे भोरमे बाबाके इंतजार केलकै। बाबा एलै आस्था चैनल पर। बाबा कहलकै साँस ऊपर खींचिए, ओ छौड़ा साँस ऊपर खींचलकै। फेर बाबा कहलकै साँस नीचे घीचिए, ओ छौड़ा घिचलकै। आधा घंटा इंतजार केलकै, लाइन कटि गेलै। आधा घंटा इंतजार केलकै, आधा घंटा लाइन नहि एलै, ओ परमानेंट ओकर साँस छूटि गेलै। हमरा एकटा सङ्गी कहलक दोस्त कनिआँ नहि मानैए। हम कहलियै कनिआँके बड़ाइ तराइ करै छियै कि नहि? कहलक से तऽ नहि करै छियै। तऽ कनिआँके बड़ाइ तराइ करिते करैत रहियौ। कहलक कि कनिआँके बड़ाइ करतियै तऽ आइ लड़ाइए होतियै। हम कहलियै कि बाबासँ कोनो देखा लिअ। तऽ ओहो तेहने छलै, ओ जाके निर्मल बाबासँ देखा लेलकै। आ निर्मल बाबाके तऽ बुझिते हइ, ओ तऽ कहलक सीधे, कहलक क्या खाए थे? तऽ समोसा खाए थे। कौन सी चटनी के साथ? तो हरी चटनी के साथ कि लाल चटनी के साथ? कृपया ध्यान वहीं अटकी हुई है। तऽ ओहो कहलकै कि निर्मल बाबा कहलकै कि समोसा कौन सा खाए थे, हरी चटनी के साथ कि लाल चटनी के साथ? तऽ बाबा तऽ बुझिते छै निर्मल बाबा। तऽ ओहि दिन ओकर एकादशीके व्रत छलै ओकर कनिआँके। गेलै ओहि दिन घरे, कहलकै बाबा कि कोई भी चीज अगर आपकी वाइफ दे तो उसकी तारीफ किया कीजिए। गेलै कनिआँ लग, कहलकै आ हा हा परौठा जे गमकैए आइ तक कोनो सार नहि खिएले हैत, आ मटर पनीर जे गमकैए। कनिआँ बेलना गेलै किचन घरमे, बेलना लऽ के एलै, कहलकै आइये 12 सालसँ जे हम खियाबै छी तऽ बड़ाइए नहि, आइ डुमरी वाली लगसँ ला कऽ खिएलहुँ हँ तऽ आइ तारीफ करै छी। बहुत बहुत धन्यवाद।